छै कि बोले छै आ लड़ाइयो करतो तऽ पता नहीं चलता कि लड़े छै कि बोले छै, टेढ़ ही नहीं लगतो ओकर भाषा रे। दोनों में ना ई छोड़ा एगो तेज निकल के हेरे ई के छियै रे, एकर तऽ भाषे ने टेढ़ लागे छै। एगो छोड़ा कहल के नटिनिया छियै आ केना केना ने ओ सुनि गेल भैया, आ जब सुनल ने छोड़ा के की केलको, हेते टा के सीखी देलको गड़ में फुर्र उड़ा देलको। हमें नहीं सीखी लेब ने हम उड़ब। तुमको तो जाना होगा। कहाँ जाएगा? कहाँ जेबा? जाना हो। पैसा लेबो। भाड़ा चाहिए। नहीं तो पैदल ते जेबे हो। अरे पैदल बोल रहे। हाँ पैदल। तू सवारी से जाएगा। हाँ, लाबो। डॉलर से काम नहीं चलता यार, नहीं तो बस बुझ जाओ घुर जेबो आधो रास्ता में। डॉलर से नहीं चलता काम। इधर जा जाओ। नहीं लेबा डॉलर, ओते बस नहीं कर, हमरा डॉलर भाज में दिक्कत है। इधर जा जाओ ना। जा जा, ये 500 का डॉलर है। अच्छा। आजकल चल रहे हैं। पिथान बाजार जैसे जाएगा ना, हाँ होटल घुस जाना। अच्छा। हर मन खाना खा लेना। ठीक। उसके बाद आ जाना तो। ठीक है, ठीक है। मैं जा रहा है हूँ। रावणी जी। हाँ रजो की भेलै? रजो दल के हाँ दियो। ऐ, नहीं ना वैसे नहीं है, दियो हमरा। कोन चीज देब? आ तोरी के देबै कोन चीज, पैसा देबै भाड़ा देबै? ओ, पैसा चलू ने घरे में देब। ना हम घर में नहीं लेबै तलब। हमरा लग नहीं छै। रंग महल रानी जाएगी ना हाँ तो अनवारी खोलेगी, हाँ उसी में पैसा है। फुटमन लाके नहीं आबै छौ? नहीं। मुन सेट आके जेबी। हाँ। नहीं ने देलहो। चलू ने दै छी। जा ये हम काम चला लेबै। एक बात सुन ले। हाँ। आज के बाद दरबार से तुम नहीं जाएगा रंग महल। नहीं जेबै। जहाँ हम खाना खाएंगे थे उसी जगह खाना। हाँ ठीक है, जता जता जेबो तता तता हम जेबो। जहाँ हम खाना खाएंगे वहाँ तुम खाना खाएगा। खाने डाने सब कुछ में जेबो। चलो ठीक है, जाओ। झाड़ो फिरे जेबो तो साथे में जेबो। चलो बहादुर ठीक है। खेबो साथे में खेबो। चलो ठीक है। सुतल जेबो साथे में सुतबो। ये आरामी दिखते हो। आ तोरी के एगो बिछौना ला देल चौकी दोना भाई ओते सुत रहे। चलो ठीक जाओ। चले जा छिया। जाओ। आ आता दारा बाला मारना हो हो चलिए दल कोई देवरिया हो हो चल दल कोई पितारा। बेटा लाल नाच करे के लिए भगत करे ले कोई नहीं बजा सके छै, कहि दै छियै सरपट कोई नहीं बजा सके छै। एले नाच करे ले धागा भगत स्टार्ट कर दिए की छै मेला मालिक के धिया पुता के मुड़न रहै छै। कोन भगत बजबे बरिया चाले देव भाई बजा रो भाई तोरा के अब बजा रो तोरा के भगत नहीं बजबे लेकिन नाचो नहीं करले बरिया चाले देवरिया हो जोहार बरिया चाले हो अब दरबार से ओ बरिया चले देवरिया हो जोहार चले देवा हो तब तरा गई मरद हमारे ना तेरा सारा हो राज को तब तेरा गई मरद हो तेरा सारा हो जोरी राज अब महाराजा दा यहाँ चला यहाँ चला दा हमारे चोरी जाना मारा मार चोरी चोरी चावल मारा चोरी चोरी बरिया चाले बरिया चाले हो अब दरबार के। ए दैया का भेलो की? कितना देर बैठबे के बैठलो बैठल त कमर दुखा गेल। थोड़ा देर और आराम कर लेना, तब तो लिखल है गाँव गाँव भूखल। एको गो बाबू भैया ना आवे ना बच्चा बुजुर्गवा कोई आवे। अब देखना कितना ये तो हालत करते। चल बैठ। थोड़ा देर आराम कर। कुछ देर आराम कर। आइए अब है रशीद खान पहलवान। रशीद खान पहलवान घर गोविंदपुर जिला समस्तीपुर, जिनके तरफ से चाय पीने के लिए शानदार 21 रुपये पुरस्कार मिले हैं। मैं अपने पूरे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद की हो जाए। जय भारत। आगे बैठिए में छाउड़ी गया जो पोखरी के पहाड़ा पर। तमाम जनता से आग्रह है, पाठ अब 10-20 मिनट का है, आप लोग रुक जाए। 10 मिनट का पाठ है, 20 मिनट। अंतिम सीन देख ले पाठ का, अंतिम देखने के बाद नहीं इतिहास समझ में आता है, देख लीजिए। आ रुक हट। ए हाँ सुन, एगे भाखर चलते फटा एगे। ये नहीं है, ये के कजवा है रे? एगे हरामजादे, हम कजबा छियै हैं, बोले के ढोर होई तो कजबा छियै, मुंह लाठी दे घर बाड़ी देबो के हरामजादे कजबा या फजबा करै छै। ये अपना दोनों में बतिया ये जे तोरा काहे तीख तो लगे? कजबा क्या कहै छै? कजबा क्या छै? हम कजबा छियै। तोरा काहे कहबो कजवा की कोदवा? बोले ले बेन करै छौ कजबा या भदबा करै छै। बोली तो सीख गेली यार बाबू। एगे हे, तोरा के के छी गे, अब कते सैली जलानी छी कि औरत छी कि मौगी छी कि महिला छी, के छी? रुको मास्टर। আমি आते ले आने ओसे आते आंगी ओते बलचे आने अते आखो निते आइए से आते आंगे या। हाँ। आपको हे ताने आके रे लोचे राने बच्चे किए रे। तोरा बहिन के की बोलले? ओ बाबू कते भेज देलकै हमरा, कहै रहियै ओकरा राजा के नहीं भेजी। देखो कुछो बोले में समझ में अइलै। अगे जलानी वाला लक्षण नहीं नहीं छौ, कुछो बोलबी तऽ ठीक से न बोलबी तो। आवे रेते आए ना आके या आती वरेते। जीव रेते रे। हाँ तब आवे नते लोके आते हाले आके रे रे रे। ओ बाप की कर गेल? ओ बाप, बेटा लाल कते हमरा जाल में फंसा देलकै। ओ बाप, एकरा रास्ता में की पूछबै, के छी नहीं छी, कुछ बोल सब हट के बोल में तऽ ढंग से बोल आ नहीं बोल में से सीधा कह दे हमें तोरा से बात नहीं करबो। आखोरे के नाते आले आने से तो आ अखोरे ते आने काले कुछ पा, हमरा तो समझे में से बाहर नहीं छै। तोरा से नहीं पूछ बक तो तो छोड़ी के लूरे नहीं छौ सरपट। पाहे रेते हांगे ते आये से या। हाँ। आ ओहे तारे यारे के आले ते लहरे तेरे बच्चा। गाड़ देबी तो। नावे ते ओले गाड़ दी हरामजादी छोड़ी, गाड़ देबी तो, गाड़ देबी तो, गाड़ देबी तो। हमें प्यार से पूछे छौ। हाँ तो जो ने हेते हेते कर भाग। एकरा मिर्गी जना उठे छै। अगे देखी गाड़ दे, ओकरा समझा दई, नहीं बोले लावे छौ तो कहीं नहीं बोलतो, नहीं गरियाई तो मारबो लाठी। भगवान तोरा दिमाग ना देल कर। गरियावे छौ तो कहीं क्या यार पूछलो के छी तो? के गरियाबा छौ? तोरा समझ में ना आइलो तो पूछ ना लेबी। समझ में नहीं आवे छै तो क्रिएट यहाँ ता एगो जलानी जन्मलो दुनिया में आर छै कोई तू जलानी। एकटा एकटा मर्दाबा ही। बोले के ढोर छबेल बच्चे या त पेच्चे या या या। ये इतनो समझ में नहीं आबो कि बोलो अकल ना है। की कहल के हमरा नहीं एलो समझ में। ना समझ में एलो? ना। तू ओकरा से पूछ ले ना। हाँ। हाँ? हाँ। के छी, कहाँ से ली लोग छी की की छी, तो भगवान आँख ना देलको तो। अरे आँख ते देलकै। देखो ही दुनू जलानी होई। अच्छा तो जलानी छी। दूर देश से चल के एलिए, हजार गांव से बोलते घूमते उमते यहाँ। अच्छा एना कहलका? और का था बतलको तोरा? आ तब एना एना जे कहलको। तोरा समझ में ना आयलो तो ते कहलको जो तोरा समझ में ना आयतो जो भेजा ना है। तो तू मार ले रे पुता के पोता। हाँ। देखी तऽ हेगे छोड़ी, इहो तऽ जलानिये ने छै, एकर भाषा देखी तऽ आ तोर भाषा में किया न लै छौ? आवे रेते ना आते ओले तिनी काते ओले सियाते। हाँ। अपे हो राते रंगे ओले देना। ओहो हो हो, ओहो हो हो, बात समझल जा रही है ते अनिल कारीगरी। ओहो हो हो, हाँ, हाँ, आके हाँ। आके अते आते तोरा जलानी कोख में भगवान बेकारे जन्म देलको, बुझली? ऐसे बढ़िया में मर्दाना कोख में जन्म देतियो तोरा ठीक रहो। अगे ओकरा बोले ले तऽ सरपटे नहि आबै छौ। आगिनेते ओलेते हाले ओने वाके ओते ओले नाती अने आ। देखी तोरा से बात नहि करै छियै, गारि देबही तऽ पेना से ततारि देबही। साफ सीधी बात है, जकरा से बात करै छियै कर दै छियै। देखे दियो लाते ना आते ओले आकी ओने। ओ हमरा जल जा दोसरे जग जाब की एकरा से दिमाग लड़ाब बोले ले ढोने एकरा बोले ले नहि आबै छै कि कथी लए के बोखाइल घुरै छी, दिमाग चाटे लग गेल। नहि बोले ला छै तऽ कथी लए के होइ छै? कुछो बोलबी तऽ ढंग से ने बोलबी कि हमे ई काम करै छियै, हे ई जाइत छियै, एहि जा एलियै, से कहबी ने। आभे रेते आ एते होने आने ते आखी आखी राती ओने तिया। तों बोल नहि समझलियै एना एना की केलकौ? जात के नट नटिन है बाबा। नटिन छी एना एना जे केलकौ? गोदना गोद गोद के बाल बच्चा के गुजर बसर करिए। गोदना गोदै छी आ गे? गोदन परनी है। ओहो गोधन पड़नी छै तब तऽ तोरे से काम छै गे। तब तब एते दिमाग हम कथी लगबे रहियै? और एक बात समझ ले बाबू, इतना दिमाग जो पूछलक हो हाँ। ये पोखरी के पार के कर है। हाँ। ये कौन नगर बस्ती है। हाँ। यहाँ के राजा के का नाम है। अच्छा इएह बात पुछलियै। आवे ते आरे कांगे करते आखो। एकरा से तऽ बातो नहि करबै एको बेर, कम से कम शुद्ध बोलै छौ। ई राजा के जे ई पोखरी के पार जे के कहली ई छियै दलकागर के सीमा। ये दैया आपी असु आई थी। ई दलकागर के सीमान भेलो। ई हमर राजा जे छै ने भरत सिंह, ई पोखरी के पार एकरे भेलै। एहि जा से दामे के नाती ओले आती ओले। डिस्टर्ब करबी बीच में तऽ ई भेलो राजा के सीमान। एहि से भेलो राजा के पोखरी पार। किया दिया मोई मकया। भागि जेबो ओहि दिन कहि दै छियौ, हम चलि जेबो दोसर जगह। तऽ ई भेलो राजा के ई पोखरी पार। आ एतना गो देखै छी पोखरी पार राजे के छियै, माछ पालै छै। अच्छा मछली पालन करे। हाँ। अच्छा एक बात बता तऽ तू जब ओते एली तऽ राजा से आदेश लए के नहीं पर डरा गिरी थी हैं? या तऽ मंत्री के खबर कर करके तो आदेश लेती हैं गे तू जे एली एते ई बकरी नमना इलाय बिलाय कुत्ता बिलाय सब कुछ लए लेलियै, ई भरि के जे जते भी सब सौदा जे खा गेलै फसल अरही, आ तोरा की केलियो कहलियो रे ई एक ढेरी धिया पुता जन्मा करके तो इएह हमरे खेत में हगली। ई जे हगली ई हमरे राजा भरोसा जन्मेली। ई जन्मेली हमरे राजा भरोसा भरि के जे हगा के घिनेलको ये। ई हमार बच्चा ना रे। ई सियन गाय नहीं छौ ना रे, गांव नगर बस्ती के भाई बंधु की बच्चा है, दोनों नटिनिया के देखे ले ले। मत के तोरे धिया पुता एक ढेरी जन्मे लिए गे। तोर नहीं छियै? अच्छा तऽ हमरा साथ जेबही? ओकरा से बतिया ले। नहीं ओकरा से नहीं बतियेबो। बतिया ले। हमरा नहीं समझ में आबै छौ, माथा चढ़ि जेतौ हमरा नहीं। ना चढ़तौ, सुन। सएह हमरा साथ जेबही? कहाँ ले जेबही बाबू? गे छोरी बैठ खेलल छौ बाबू, देखो अखनियो तऽ बोलले ने। आ इएह बात पहिले बोलते तऽ बड़ी चालाक छी गे हे, ऐसे बढ़िया तऽ बूढ़िए ठीक छौ गे। तोरा पूछ लियो तखनी से तू कहाँ तक जाए। अरे तोरा तब तऽ पहुँचल छी गे। अच्छा तऽ हमरा साथ कतऽ जेबहो तू? कोन चीज करै छौ? हम गोदना पारियो। तऽ तो तो जे गोधना पारै छौ, जे तोर जे जरूरी पड़लै जे हम जे राजा लग लए जेबो तऽ तोरा से गोधना पड़बेबो कि अंडा पड़बेबो? ये देखबी रे तोरा बोले के लाइसेंस ना हो। कोइन कहली की करे जेबो तऽ गोधने ने पारबी तू। ये लागत है लफुआ लुचिया पटिया के ले जेते। नहीं नहीं सही दिशा ले चल चल। या पहले बैठ, तोरा से बढ़िया से बात कर। ऊपर में बैठबो। ऊपर में या ना रे तोरा हाथ देबो तो पकड़ ले ना, ओकरा के पकड़े हम ना पकड़। मजबूरी में गे, मजबूरी में पकड़ सके छी, कोनो बात नहीं छै। हाँ। हाँ मजबूरी मजबूरी में पकड़ ले। गे दतकटी छी हे, दतकटी घोड़ी के लाय लिए की बात छै हे हमर बहू? अबा हो कहा रे तोरा तोरा माय बहिन ना हो दे में सट के बैठ है। तोही कहली बीच में आवेला माय बहन माय। देवम कह मूत देली पैंठे में। हमे ई हरामजादी बिसेन माह कहै छी अपना दोस्त। बोलेली एकरा। बीजी तीजी खा के बिसेन माह कहै छी अपना दोसर के कहै छी ने। एड़ी में पैखाना लागल हो रे। कहाँ लगा लेती? ए, नहीं, ए, नाक पीबे लग गेलो। नहीं छै गे, नहीं छै, लेकिन नहीं छै, चल। चल हमरा साथ जेबो, चल ना राजा के बहु बाबा कहै छै राजा राजा के करीन के गोदना के जरूरी छै। राजा हमरा कहलकै जते मिलतो तते पकड़ के लेबी, दान दे से पकड़ के फाड़ि देतो, फाड़ि देतो, फाड़ि देतो। जरगा दान। हाँ गेल कमी नहीं देतो। हमर राजा एते दयालु छै ने कि एक रति मांगबी देतो हेते, आ जते ने देतो ने 9-10 महीना खाए के मन नहीं करतो तोरा। पहिले चल तो तू। ये दैया नागे पर दयालु राजा चावल के पट्टा देतो, दाल के त पट्टा। किलो तिलो हमार राजा नहीं दे छै, पट्टे के पट्टे उठा 10 महीना कथी ले मांगल जेबी? कोनो बड़ा लगा के सैत लिया चल जी। का नाम हो बाबू? हमर नाम? हाँ। हमरा नाम नहीं जाने छी। चल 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 चल। ये दैया बिना नाम के ले जेतो। बिना नाम के तोरा दरवाजा पर जेबो तू लुचबा भाग जेबी, भाग गोदना जेतौ। पड़ा के तम केकरा से अपन दान देचना ले। पड़ गेलियै हम। नाम कहबो तब ने। हाँ। ने कहना तो वाजिब छै, अनजान लोग जे दूसरे एक दूसरे अनजान आदमी मिलते परिचय पात हेतै तब ने काल्हि कोनो जरूरी पड़तै। अपने खबर रे फल्ला मारे फल्ला के बेटा कहा। हाँ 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 सही बात छै। ओतऽ तो गोदना गोदा देबे कहीं हमे कोनो काम से निकलि गेलियै तऽ तू तऽ बैठले रहि जेबही। हमरा ओतऽ कहिए कि गोदना गोदा देबी तोर जब भी कोनो चीज के जरूरी पड़तो हमरा कहिए कि कने गेलियै ये से जी। ए दैया एकर नाम सैजी है की? हाँ। तो एकर बहिनो ने एकरा साईं कहे। तोहर माइयो ने तोरा सैजी कह। ए मोह हरामजादी मारबो। एकर दादियो एकरा ए, साईं। एकर नानियो एकरा सैये जी कह। हे हरामजादी दोसर के नाम क्या कहै छै? तोही तो बोली हमर किया दादी नानी से किया कहते हमरा? तोही तो कहली हमर नाम सैजी है। मारबो हरामजादी ने दादी नानी के अलग अलग नाम अब ये छै। ना बोले कि हमार नाम है साईं। अलग अलग नाम छै सबके। कौन कौन खाता के? हमरा माय कहलक बेटा जी, दादी कहलक पोता जी, बहन कहलक भैया जी। तो कही सैया सीधा लफ्ज नहीं बोलबी, टेढ़ करके बोले छी। कय गो बाप के जन्मल है गे? हमे चार गो। चार गो बाप, भाई, बेटा, सैं। हमे बाप से जन्मबे नहीं केलिए। बोल ना। हमने कौन कहाँ से मास में? जन्मले? कौन मास में जन्मले? कौन मास में जन्मली रे? हमे हमे चित्राम जन्मलिए। चित्रा? हाँ, लॉकडाउन के भाई चित्रे भेलै। अच्छा। हाँ। लॉकडाउन में जन्मली। ओकर बाद भेलै ने ओकरे भाई चित्रा तब लॉकडाउन। तोहर नाम अच्छा नहीं रह। तोहर नाम तब करुणा हो। नहीं, हमर नाम साईं जी छियै। जइबे नहीं जेबै, हम चल जेबो सब हसनपुरे। चल ओहनी के पहरे खड़ा हो जेतौ, चल। चल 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 चल, उठ उठ नहीं आए। अरे चल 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 रे लफुआ छौरा रे राजा। ए, लफुआ साईं जी कहीं चला चला साईं जी। रे तोरा खा के तोरा मुंह पर उछार न दो, तोरा से बढ़िया हमर नाटरा। पछड़ देबी तैयो चाटि लेबो, लेकिन छोड़बो नहीं। चल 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 रे लफुआ छौरा रे राजा, राजा जी दरबार बोला रे। चल रे राजा, राजा के दरबार बोला रे। रे चल लफुआ रे राजा, राजा के दरबार बोला रे। थोड़े दूर बाजा नचनिया गे। सुंदर दरबार है, देखिए। देखिए रंग बिरंग ए, रंग बिरंग के फूल लगा है, अगे, ईटा लगा ए, है। अली अब मन बदल गेलो है। एगो मांग ले, तोड़ ले तोड़ ले। ई का चीज हो, एगो दे दे ना। का चीज फा चीज में काम के बात कर का। ए मग हरामजादी नहीं तो ई दे देना एगो ई दे भेलो देना। हे उ देखै छी, हे उ हे उ उ भेलो, उ भेलो सीटीसी कैमरा। सीसीटीवी कैमरा। हाँ हाँ, सीटीवी कैमरा। हाँ, एकर जे जाना जाइ छी छुए ले, ई जे धरलको ने जाने छी की हेतौ, सेकंड मैरिज कए लेतौ ई। हाँ। का सेकंड मैरिज? ई छियै, जाने छी की छियै? कान ई भेलै बिचकी बत्ती। अरे बिजली बत्ती बोल रहे। आबे आबे आ बिजली बत्ती। बैठ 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 बैठ। हमेशा उल्टा बोले। आँखि में दिमाग नहीं छौ? आँखि में दिमाग छौ कि नहीं छौ? ए तो थोड़ा सा एगो मांग लियो, डेरा में लगावे ले तो का। डेरा में लगेबी? अरे मीटर छौ? मीटर लगेबी उ? ए डायरेक्ट लगा ले। ए, बैठ हो त कहै छौ, बैठ माथा नहीं कर, बैठ। एगो जाजिम बिछा दे। मुंह मार के किने सुपर फाइन जाजी पर बैठता, झोपड़ी में तारा मिलबे न करतो, जाजी पर बैठ। ये दैया केहन दरबार आ गेली, जाजिम ना दे छौगे। हां, जब वो बैठ ने नीचा में भुइयां पर बैठ जेबै त तीन जेतो या बैठ। बैठ बैठ, सुबह सुबह के सुबह सुबह एगो तारा लए के भरि के उनटल घुरै छी अथी पर ट्रैक्टर पर भाषण छी, बैठ। ए देखबी तो शायद तू जिंदगी में ना देखबी, कौन चीज पशु थी है का। हां बुझले, बैठ लगी किया माथा चाटे छी, मखमल पर सुतै छै। बैठो न गे, एकरा से के बकवास करे भोरे भोरे। फिफ्टी लगा के हाँ। और जाके घोड़ा घोड़सार में सूते ही गोगर में उठा रही राजा। अपना जे लुंगी पीन के बोखाइ छी तकर ठेकान नहि छै। ए दोसर लुंगी, के। अरे राजस्थानी लाला, झाँप लेबो तो तू। हमरो देख ले, एक्सीडेंटल छी, एक्सीडेंटल। एकर दाम छै 3000 रुपआ, ओहिना नहि बुझिए राजा, फुल फुल फैसिलिटी दै छै। बैठ। बात में ना जीते देते। एगे केकरा हाथ देबो? पहले राजा के बोला ना। राजे के। राजा के बोला दे। राजा छी रे। राजा छी रे। नहीं कि हमें के मूर्ख आदमी छै, हिंदू नहीं बोलावे छै, बुझली? राजा सियायो हे हे रे बेटा लाल रे, हे रे। राजा है रे, राजा हो। हे, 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 हे। बेहुदा औरत से मार खाता है। ए अरे राजा छुपू साहब, जगह पर क्या सिलेंडर टिका के मारे छुपी। बोला के लाया? हां, हे बोले एक बात कर। चलो ठीक है। ये ए पहला बोला। प्रणाम, खुश रहो। राजा जी। खुश रहो, खुश रहो। कर दे रहिड़िया की ने पसबे जिड़िया। ए रे। मंगा के लाब के हम देलियो, कहै छै राजा साहब पान लगू, पान लगू। ये किए है राजा जी? ये दरबार का मंत्री है। मंत्री है कि हाँ। नंबर लफुआ लुच्चा है? ए राजा साहब। क्या? ये हमसे नंबर मांगता था I love you करने के लिए। हां बाप है तो केना फसबै छै, हौ बाप। अरे हरामी। हौ बाप, नहीं हो, झूठे बोले छो हौ बाप। ये हमरे से नंबर मांगता था, करे I love you करेगी। हौ बा, नहीं हमें कुछ नहीं करे, झूठे कह जो हमर। ए रे। हमें ए आगे- गछिया वाला तू कहले नंबर ए दे दे तो राजा वीडियो कॉलिंग करके बात। ये क्या बोला, नंबर दे दो, वीडियो कॉलिंग बात करेंगे। अरे हौ बाप नहीं, हमें कुछ नहीं करे। कर दिया रे। ये क्या बोलता।